प्रणाम। केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दनदना रहल हैब। तऽ आइ काल्हि भोरके शुरुआत हमर एना होइ छै, दुर्गा बेटीके साथ प्यार करैत करैत, खेलैत खेलैत। दुर्गा बेटीके कहि रहल छियनि कि दुर्गा बेटी कनि हमरो प्यार कऽ लिअ, लेकिन दुर्गा बेटी मोबाइल कैमरा पर पूरा ध्यान देने छलखिन कि वीडियो बनि रहल छै तऽ हमर मुँह तऽ नहि खराब आबि रहल अछि, एहि लेल पूरा ध्यान देने छलखिन मोबाइल कैमरा पर। लेकिन फिर भी लास्ट तक बेचारीके प्यार करऽ पड़लनि कि पप्पा कहि रहल छथिन तऽ केना नहि प्यार करब। दुर्गा बेटीके स्माइल एतेक नीक छै कि बता नहि सकै छी। जखन हँसै छै तऽ जेना लागैए सब दर्द रिलीफ भऽ गेलै। ओकर बाद उठलहुँ हँ कनि लेटसँ, तब तकमे हमर गृहमंत्री खाना पीना बना कऽ नाश्ता वास्ता बना कऽ रेडी छलखिन। हमहूँ फटाफट गेलहुँ हँ, नहा सुना कऽ पूजा पाठ कऽ कऽ रेडी भेलहुँ हँ। रेडी भऽ रहल छी, ओकर बाद निकलऽके अछि मार्केट। आइ बहुत सारा काज अछि, MNP के ड्राइव छै तऽ दिन भरि आइ एक्टिविटी करऽ पड़तै। ओकर बाद नाश्ता वास्ता कऽ कऽ मैडम बनेने छलखिन आइ फ्राइड राइस आओर सोयाबीनके सब्जी, तऽ बहुत टेस्टी नाश्ता बनेने छलखिन, ओहिके लेल हुनका धन्यवाद, एतेक टेस्टी नाश्ता भोरे भोर कराबऽके लेल। भोरे भोर टेस्टी नाश्ता केलाके बाद पेट तृप्त भऽ जाइ छै। Bye bye Durga, bye bye Durga, bye, tata tata. Durga बेटीके टाटा बाय बाय करैत निकलि चुकल छी मार्केट। आइ जाके अछि इजरा रजौरा, ओतहि पर लक्ष्मण जी MNP के ड्राइव कऽ रहल छथिन, ओतहि आइ दिन भरि रहब। ओहिसँ पहिले काज अछि हुसैन भारत गैस पर, जेकि हमर फर्स्ट ऑफिस छलै, जतऽसँ हमर करियर स्टार्ट भेल छलै ऑफिसके। तऽ हुसैन भारत गैस पहुँचि चुकल छी। ई अछि हुसैन भारत गैस, आइयो तक किछु नहि बदललै हँ, सेम बोर्ड सेम तरीकासँ जे लिखल छलै पहिले, फॉन्ट वगैरह सारा कुछ सेम, किछो नहि बदललै हँ। ई छथिन चंदन भैया। तऽ ऑफिसमे एंट्री मारि रहल छी। ई हमर पहिल ऑफिस अछि जतऽ पर पहिल बेर काज पकड़ने छलहुँ। ई छथिन चंदन भाईजी, एकदम अभिनंदन के लागैए बड़का फैन छथिन, मूँछे हो तो नत्थू लाल के जैसी, सॉरी एतऽ कहऽ पड़तै चंदन भैया जैसी। ओकर बाद ई छथिन दीपक भैया, जेकि पूरा गैस एजेंसीके मैनेज करै छथिन, आओर साथमे रहमत छै जेकि वेंडर बॉय छै, गैस वगैरह पहुँचाबै छै। ई अछि बॉसके कैबिन, इम्हर बॉस बैसै छथिन मोइन भैया, लेकिन ई हमर कैबिन होइ छलै जखन हम एतऽ काज करै छलहुँ। ओकर बाद मस्त निकललहुँ ओतऽसँ, प्यास लागि गेल तऽ आइ काल्हि जीरा पीबऽके शौक भऽ गेल अछि तऽ जीरा पी रहल छी, पेपर बोटके आबै छै। ओकर बाद ओतऽसँ निकललहुँ हँ हम अहाँके इजरा रजौड़ाके लेल। इजरा रजौड़ामे लक्ष्मण जी काफी देरसँ इंतजार कऽ रहल छथिन। आइ निकलऽमे काफी लेट भऽ गेल, कियाकि 2 बेर 3 बेर VC भऽ गेल ओहि बीचमे, तऽ कंटिन्यू VC वगैरह अटेंड करैत ओकर बाद जखन फ्री भेलहुँ हँ तखन निकललहुँ हँ इजरा रजौड़ाके लेल। तऽ इजरा रजौड़ा बस पहुँचऽवला छी, ओतऽ पर लक्ष्मण जीसँ मिलब। तऽ पहुँचि चुकल छी इजरा रजौड़ा। एतऽ पर लक्ष्मण जी ऑलरेडी पहिलेसँ पूरा जुटा कऽ रखने छलखिन कस्टमर सबसँ, कस्टमरके डील कऽ रहल छथिन, ओहो एयरटेलके टी शर्ट पहिन कऽ, मतलब काज भी के लेकिन टी शर्ट एयरटेलके। एतऽ पर मस्त ओ अपन छतरी लगेने छलखिन, छतरी उतरी देखियौ छतरी शानसँ खड़ा छलै। जतऽ एक्टिविटी कऽ रहल छलहुँ ओतहि पर एगो साइकिल दुकान छलै। ई बच्चा एलै, कहै छै हो भाय कनि दुनू चक्का पंचर कऽ दऽ। तऽ एते हँसी आयल सुनि कऽ। देखियौ लक्ष्मण जी राह चलैत एकटा कस्टमरके जबरदस्ती MNP कऽ देलखिन आ गिफ्ट थमा देलखिन। ऑफर लगेने छलखिन, एगो MNP करवाइए एगो गिफ्ट ले जाइए। ओकर बाद ओतऽसँ निकललहुँ हँ तऽ लक्ष्मण जीके कुल्फी खायके मोन भऽ गेलै हँ, गला गीला करऽ लेल, तऽ कुल्फी खेलखिन हँ, लेकिन हम नहि खेलहुँ, कैलाकि बाहरके कुल्फी उल्फी हमरा नहि नीक लागैए, एहि लेल नहि खेलहुँ हम कुल्फी। ओकर बाद ओतऽसँ निकललहुँ हँ, आइ बसौली हाट छलै तऽ बसौली हाट पर कनि काल लक्ष्मण जी एक्टिविटी करथिन, कनि काल हमहूँ रहब हुनका साथ, ओकर बाद निकलब हमहूँ। आओर बसौली हाटके कोइंसिडेंस देखियौ कि हाट पर लगेलियै हँ छतरी, ओकर बाद कंटिन्यू कस्टमरके ताँता लागि गेलै। तऽ हमर एक तऽ बेसिकली काज छै कि लड़काके साथ निकलऽके छै, लड़काके नंबरमे सपोर्ट करऽके छै। टोटल 1 करोड़के मार्केट अछि, 6टा डिस्ट्रीब्यूटर अछि हमरा अन्दरमे, जाहिमे 2टा मल्टी, तऽ मल्टीके लगाकऽ टोटल 1 करोड़के मार्केट अछि। तऽ हमर काज एतऽ बेसिकली अछि कि सबसँ काज कराबऽके छै। 8 गो लड़का अछि अन्दरमे, 2टा अगला महीनासँ ऐड हैत, तऽ सबसँ काज करानाइ हमर काज अछि। ओकर बाद निकललहुँ हँ घर तऽ अपन वार्ड कमिश्नर साहेबसँ एगो अपील करब कि सर यौ कनि रोडके हालत देखियौ, कनि नाला तालाके पानि तानि निकलवा दियौ, बहुत दिक्कत होइ छै आबऽ जायमे। हमेशा एता पानी देखे छी बहुत खराब लागे ये कि एते घटिया सिचुएशन में मधुबनी छै जबकि टाउन में रह रहल छी ओकर बावजूद पानी लागैत रहे छै। बस घर पहुँचब अब, घर पहुँचब की घर पहुँच चुकल छी। घर पहुँचलहुँ हँ तऽ नमन जी निकलि रहल छलखिन तऽ दुर्गा बेटी कहि रहल छलखिन चाचा हम भी जाएंगे आपके छत में। तऽ ओहो एकदम रेडी छलखिन जायके लेल। ओकरो मन लागि रहल छलै कि गाड़ी पर बैसा कऽ हमरा कोइ घुमा दे, लेकिन डर लागैत रहै एहि लेल एखन नहि। गृह मंत्री चाय नाश्ता लऽ कऽ आबि गेल छथिन। चाय नाश्ता केलाके बाद बौआके साथ कनी काल खेललहुँ हँ, लेकिन पूरा गाना इंस्टाग्राम पे अपलोड अछि, नहि तऽ एतऽ कॉपीराइट क्लेम आबि जायत, एहि लेल नहि एतऽ पर पूरा अपलोड केलहुँ हँ। आइ चिकन खायके मन छलै तऽ नमनके कहने छलियै चिकन लऽ आबऽ लेल, तऽ नमन लायल छलै तऽ क्षमा नहि बनेतै, कैलाकि क्षमा बनाबै छी चिकन विकन नॉनवेज तऽ दिक्कत होइ छै, नहि ओकरा होइत रहै छै, ओरियाइत रहै छै। तऽ एहि लेल चिकन वगैरह जखन ओ बनै छै तऽ जनरली हम या मम्मी बनाबै छियै या नॉनवेज किछो बनै छै। तऽ देखियौ मस्त हमर चिकन उबलि रहल छै, कढ़ाई पर चढ़ल लागि रहल छी, बहुत टेस्टी बनल छलै चिकन। ओना हमरा खाना बनाबैमे नीको बहुत लागैए, तऽ किचनमे बर्तन तर्तन धोबऽके अलावा खाना बनाबऽके बात हेतै तऽ हमरा बहुत नीक लागैए। मतलब एक एक तरीकासँ कहि सकै छी हॉबी अछि, बनाबै छी आओर बहुत टेस्टी बनै छै। लेकिन वएह छै कि हम खानामे एक्सपेरिमेंट किछु ज्यादा करऽ लागै छी, जेकि अहाँ सब देखने हेबै टाइम लैप्स पर ओतेक दिखल नहि हैत, लेकिन एक्सपेरिमेंट बहुत करै छी कि ओ केना आओर टेस्टी बनि जाय। तऽ मास्टर शेफ नहि कहने छी, लेकिन ट्राई पूरा करै छी कि जतेक टेस्टी बना सकू, जतेक टेस्टी सबके खिया सकू, कियाकि हमरा बड्ड नीक लागैए जखन हमरा तारीफ मिलैए कि बड्ड टेस्टी बनल छै। तऽ ऑलमोस्ट चिकन वगैरह बनि गेल छलै, मतलब अब कढ़ाई पर से उतरबे करितियै, ओकर बाद सब खाना खाय लेल बैसलै। हम खा कऽ उठि चुकल छी, लेकिन अखनो तक ई सब उंगलिए चाटि रहल छथिन। तऽ बहुत नीक बीतल आइके दिन।